नमस्कार। गपशपके एहि अंकमे एकटा फेर नवीन गप। कखनो काल सान्त्वनामे कहल गेल कोनो नीको बातके असरि विपरीत भऽ जाइ छै। एकटा सुदर्शन केओ छलाह है, प्राइवेट फर्ममे मार्केटिंग मैनेजरके पद पर कार्यरत छलाह। कंपनीसँ काजके वास्ते दुपहिया वाहन भेटल छलनि। रुपैआ पाइ सेहो नीक कमा लैत छलाह। परिश्रमी तऽ रहबे करथि, तैँ नौकरीमे हिनक महत्व छलनि। एक दिन कतहुसँ वापसीमे कोनो गाड़ीवला साइड मारि देलकनि, परिणाम स्वरूप खसि पड़ला, पैरके कोनो हड्डीमे फ्रैक्चर भऽ गेलनि। डॉक्टर एक मासके हेतु प्लास्टर लगा बेड रेस्टके सलाह देलकनि। हुनक परिचित बजरंगी जिज्ञासा हेतु हुनका घर पहुँचला। हाल समाचार के बात बाद हुनक मुँहसँ निकलि गेलनि तऽ की करबै, भगवानके इच्छाके आगू हम अहाँ विवश छी। की जानि एहि बहाने ऊपरवला किछु अहाँके आराम देमऽ चाहैत होथि। दरमाहा ओ इलाजके खर्च कंपनी दैए रहल अछि। बाल बच्चा संग कने दिन समय बिता सकब। एतबा सुनते ही सुदर्शन रुष्ट भऽ गेला। आँखिमे नोर भरि कहि उठलाह, भगवान एहन आराम ककरो नहि देथि, ई बात जुनि कहू। बेचारे बजरंगी धर्म संकट में पड़ि गुंगियाइत बजलाह, क्षमा करब, हमर ओ मतलब नहि छल। मुदा मुँहसँ निकलल बात आ कमानसँ निकलल तीर। एहने ठाम कहबी छैक, चलऽ लगली सोझ बटिए, चलली कुबटिए। नमस्कार।